छियै। हाँ। रुकू ना, आउ ना घर में। दवाई आइ कथी रहि जाउ भेला? ना। कथी है? आइ रहि जाउ ना, काल्हि चलि जाउ खाना खा के। रौ बे, डेढ़ दू घंटा रहली तऽ नहि भेलै। आइ राति रहि जेबै तऽ की भऽ जेतै? आ हम चलि जेबै तऽ नहि होतै? नहि। है, हम अभी जेबै घर। आइ रहि जाउ ना, मास उस लाब, मम्मी के पठाबै छै, खाना उना बनाब, काल्हि खा के चलि जायब काल्हि भोर में। दू भाई, तू हमरा से प्यार केले तऽ कीन ले ला गए से ना तू बदी छे। एने कीने वाला कोन बात है? हमर बात एकोटा नहीं मानबे अहाँ। गे, तोरे बात तऽ मान के तऽ तोरे ला बैठल छलियौ, आ तोहर जे मुंह हौ, एक डेढ़ घंटा से तो तोरा मुँहे के तऽ देखी छियौ, ऐसे बेसी कथी चाही तोरा? हमरा कुछो नहीं चाहिए, बस आइ रुकू। ई, हम नहीं रुकबे, हम जाइ छी। रहि जाउ ना राति, काल्हि चलि जायब भोर में। हमर दिमाग के नहीं खराब करना। यहाँ के ससुराल नहीं हवा? ससुराल? हाँ। ई अभी नहीं हमर ससुराल, जहिया बियाह होती तहिया होती ससुराल। प्यार करै छी हमरा से तऽ बियाह करबी तऽ ससुराल नहीं होती है? ते अभी ये बियाह करे ले, अभी से रात देलो से बियाह भ गेलै। मानबी तऽ नहीं होता है? ई तू हमरा संतोष पागल समझने छे नहीं गे? तब ही कहीं के जब हमर बात अखनते नहीं मानी, ई बियाह करला के बाद हमर भेल करती कि नहीं करते? गे, तोर हाथ गोर लूल भ गेल हौ? हाँ, ई 15 मिनट से खाना बनेगा। आइए। कथी? ये खाना तो बनबे करते, लेकिन एगो बात तो नोटिस करै छियै। नोटिस करै छी कि एमकी के जार में तोर लुलही मतार पार हो। है। संसार छोड़ के जाए वाला हो। हमरा मत पकड़ा चले छियै अहाँ। आ पूरा नोटिस कऽ के रखने छी हम। हम एगो चीज कहै छी, नोटिस कर, अहाँके भाई कहाँ हवा? हमर भाई? भुला? हमरा जेबी में है। जेबी में तो नहीं हवा। तो कतौ गेल होते ने, स्कूल सब पढ़ के अइले, अपन गेल होते क्रिकेट खेले चाहे फुटबॉल गेल खेला। नहीं नहीं, हम कहै छी घर में हम एको बेर ओकरा नहीं देखै छी। राइतो में कहियो काल अबै है कि नहीं अबै है से तो हम नहीं बुझब, हम सुतल रहै छी। पहिला उ पढ़े में व्यस्त रहे। हमरा भाई के कोनो ककरो टेंशन नहीं, नहीं छौरी मौगी के टेंशन, नहीं नशा के टेंशन, खाली रहे साइंस बुक के टेंशन आ मैथ बुक के टेंशन ओकरा। बाजि लेली भाईट जी का घर में नहीं पढ़ता है, जंगल में जाके पढ़ित होता है। अपना तो छे औंठा छाप, तो बुझबी कथी? अते मोट मोट के हमरा भाई के एगो फिजिक्स, एगो केमिस्ट्री, एगो मैथ, हाँ, आ एगो बायोलॉजी, उ सब जो तोरा माथा पर अगर लाद दियो तो तू चिपा के मर जेबे, चिपा जेबे। ये आ उ छोरा पत्रो है तो कन्हे पे ओते लाद के ल जाए। पढ़े में तेज है भाई। तब कथी? हाँ, से तो 2-3 दिन से पढ़ते है भुल्ला। देखी, तू जे बैठल बैठल बात नहीं बना, जा के तू खाना बना। जाइ छी। जो जल्दी उठ, आ हम 5 मिनट आरो बैठ छियो से बात बुझ ले। लेकिन हमर मौगी शंखो करे है तऽ ओ कतौ ने कतौ जाइ छै हे। सार, हम तऽ बुझै छियै छौड़ा चौहद्दी घुमि कऽ पढ़ै है, लेकिन चेक नहि कहियो करऽ गेलियै कि पढ़ै है कि सार घूमै है। खैर, कोनो बात नहि, खा पी लै छियै, तब देखै छियै एकरा साथी संगत के चक्कर कतऽ कतऽ है, हमरा से कथी छूटत। जल्दी बना। जा आगे खेलिए, ओहिने छेबे केले। बाहर सुहार जल्दी जल्दी, लेट भेले। बाहर देखी तो घरो तर नहीं, बाहर नहीं। मंदरिया गए आइ गए, ई खेलैया तऽ की कहै छै जे उठेबो नहि केलैया। कथी सोचै छियै? कोनो चीजके टेंशन ह? कह न, बोल न। हँ गे माय, हमरा नहि बजो, हमरा बड टेंशन है। हँ, तऽ उहे तऽ पूछै छियौ, कथीके टेंशन हौ? कथी भेलै? हमरा नहि कहबी तऽ ककरा कहबै? कथी कहियो? की भेलौ या? कुछो कहलको या फेर हमर मेहमान? हँ। कथी कहलको या? हम कथू कहै छी तऽ हमर बात नहि मानी, एढ़ा टेढ़ा मारे देखो। ए, तू कुछो कहै छी तोहर बात नहि माने? देखी गे माय, काल्हि आयल रही ने, तऽ कहलियै अइले रहि जाउ आइ राति, खाना उना खा के काल्हि चलि जायब। तऽ कथी कहै, हम नहि रहै छी राति बिराति, हमर ससुरारि ह। हम कहलियै काल्हिके दिन ससुरारि नहि होतै? एना एना बजती गे। ए, से कहै छलौ? हँ, अभी नहीं हमर बात मानी है, मानिया काल्हि के दिन में ब्याह शादी होतै तऽ ओ हमर बात मानतै? टेढ़ा मेरे मारे देखबी भेल एको रति हमर करती ओ? गे माय, कुछो कर न एहन उपाय कि हम जे कही से हमर बात मानतै, हमरे लग बैठल रहतै, हमरे पछा पछा जती कुत्ता जैसन। ए, तऽ तोरा मनमे ई बात चले हो न गाय? हाँ। होतै, कोनो न कोनो उपाय होतै। ओकरा कहने छी ने आबै ला? देखी ने कखनी एतै। हम फोन केने छलियै, ठीक के बजी अपना मन के रह जाए माने से एनी ओनी सीधे मात। ठीके है, आब देखी कखनी तक अबै हो। हम कथी कहै छियौ, ओकरा पहिले आबऽ दे, तकर बाद नहि ओकरा हम देखाबै छियै। तू जे जे कहबै कि नहि सेहे सेहे होत, तू चिन्ता नहि कर बेटी। कहलियौ तू ओते होपलेस होइ छै, जो जो घर अङ्गना बाहर तऽ हँसी खुशी रह, हँसी खुशी रह। एना जे चिन्तामे रहबै तऽ तोहर मायके देखल जेतौ, हमरा नहि देखल जेतै। ई ई जब कहै हम बिहे करब तऽ ई टेढ़ी कथी के बतियाइ है, रुक हम देखा दै छी। हाँ अच्छा नहीं कोनो बात, टेंशन तू कोना नहीं छै, हम चलि एलियै। ओ तऽ तू दिमाग नहीं खराब कर। हाँ हम चलि एलियै। ये बे बुला रे, ई छोरा देख कोन देखा कऽ देलकै। कोई नहीं अबै, छोरा नहीं अबै है अइला सब दिना एक ने एक बाजी अबै है। आ नहीं नहीं हम सब दोसमाय छियै, कोनो माने मतलब नहीं दै, सीधे चलि जाइ है। किया एना नहीं होते, एहि बात के पता लगाबे पड़त। ई सार पलटुआ बेटा अपने आप के चालाक बुझे। हमर 2 लाख रुपया के 2 साल में 15,000 रुपया ब्याज होत। ऐ सर हम नहीं छी हिसाब बारी जानै छी त सर हमरा घुरमुरियात जिलेबी छी का। सर हमर भाई नहीं है पढ़ल, सर के हम देखेबे। गए रे मौगी गए रे बुल्ला। सर हमरा तिरपीट देखत सर लगानी लगबै छी, कथी बेवकूफ छी हम। कैला तऽ बुला के बुला के बुला के हिसाब गड़बड़ कर देलक। है नहीं है घर में। कतऽ गेलै? पढ़ दू भाई अखिन तऽ पढ़ के घुसले घर में छड़ा। तो यही कहै छी कांदना के भाई गांव गांव घूम घूम के पढ़ै हबा, तऽ पढ़ गेल गा आयल गा फेर गेल गा। ए फिर निकल गेलो घर से? निकल गेलै। तो हिसाब कने चली हिसाब बारी कर सर हमरा झोल में रखने आऊ। कोनो बात नहीं, घर में रह, देखे छी हम तऽ कतऽ घरे गेलै। में रहब, पढ़ैत रहू आ पढ़। बेगो लऽ के गेलो गा। ए बेगो लऽ के नहीं गेल है। अरे सर तऽ ई गेल है कतऽ? देखी ओहि दिना मौगी कहने रहे एकरा जांच पड़ताल कर सर, हम फेरो काम के चक्कर में पैसा के चक्कर में भुला गेलिए। ई बुझाइए कोनो चक्कर जरूर चला दिए। ई सार पढ़े नहीं है, ई चौहद्दी में सार हमरा बुझाइए नाम घिनाबी है। तो हमरा पता लगा दे, हम बिना पता लगेने छोड़बे नहीं सार के। लूलू बैठू ना। नहीं नहीं बैठू ना, बैठू ना, अहीं बैठू। हमें बैठो। हाँ अहाँ बैठे छी तऽ हमरा बहुते नीक लागल। बैठो ना, भुइयाँ में। हम भुइयाँ में बैठ रहो। अच्छा नहीं कोनो बात नहीं, लगै छै नहि? मेहमान हाँ कहलिए कि से जौन ढुआ लिअ, जौ मासु कीन के लाबो, बना देबै कनी चटगर के खा लेब अहाँ सब। नहीं माय हम नहीं जाए मांस लाबा। ए नहीं जेबै मेहमान? नहीं। हम कहलिए कि मासु लाबिते तऽ बना देती तऽ खा के अहाँ अपन घर चलि जैतियै, से कहलिए। अपन घर? ई हमर घर नहीं से ये छी तऽ हम भारी लगे छी। नहीं भारी के लागे के कोन बात है, नहीं कहलिए एते रहबै से। हाँ तऽ कथी है? आइ नहीं सब दिन रहबै आब ओतही। माय के जे कहलियै से कऽ देलकै। माय आबा हमरा लतिया आ चाहे जुतिया, हम तैयो नहीं जाए, हम ओतही रह। केहन बात कर छी मेहमान, कैल हम जुतिये कैल लतियेबै नहीं जुतियेबै लत गे बेटी जो तू ही ला लाम गे मुस्त, चल ढुआ दे चल। ला ला, चल। ए ढुआ लाबऽ गेलियै? या बेटी गे तेल ले लियो मोस के बेसी बुझली कि नहीं? आ छाला के ओकरा नहीं देल, बड़ छाला दऽ दे, हड्डी वाला कनी लियो गुदगर मासु। हाँ, हाँ। मेहमान अहाँ कतऽ जाइ छियै? हमहूँ जाइ छी, अकेले अकेला जेतै। ए अहूँ जाइ छियै? हाँ दुनू कोई जरे जरे जबी तऽ ठीक रहतै। आये अहाँके चलू, हम नहि जेबै माउस लाबऽ, तऽ हम जाइ छी ने लऽ कऽ अबै छी ने। तऽ अहाँ अकेले केना जेबै, हमहूँ जबी ने। हाँ हाँ जाय दही ने, तऽ इएह चाहै छलै कि नहि? कथी कहली तू जे हमर कुत्ता नहि पछा पछा जाय, तऽ आब लगबे करतौ कुत्ता नहि तऽ पछा पछा। तऽ कही ने। हे जाउ मेहमान जाउ, मीट मसाला गरम मसाला सेहो लऽ लेब, जाउ। ए, होतै चल। हाँ तऽ जाइ छी माय। जो जो या चटे चलैयो। आ हमर बेटी कते खुश बुझाइ है, सब दिन एहने खुश रहते हमर बेटी तऽ हमरो खुशी मिलते। जा के दिया ई छोरा फेरो छोरी जोरे कत जाय है। कहले कथी सब खबै? लेग पीस सब सुन धरल हम हम कथी कहै के? छी रे? लेग पीस आ उ लोक बजत खसुआ नहीं सुन, तू कहिया सुनबे करै छै? कहियो टोकै छै तऽ तू जवाबो नहि दै छै हमरा। चलि जाइते कथी भेलै छौड़ा के? नहि भेलै आ छौरी जोरे बिहाल रहे कुत्ता जेहन पछा पछा नर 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 ओकरा जोरे। पहिले अबै छल दोसमाइ दोसमाइ माय माय करने रहै छल, खाइ ला दे ई दे ऊ दे। आब तऽ टोकबो करै छै तऽ ओकर बाद जवाबो नहि हो हुमे नहि दै। कुछ ने कुछ जरूरे गड़बड़ है तभी छोड़ा एना करी। कथी करू हम? एते दिनसँ तऽ देखै छियै लेकिन कोनो अथी नहि है। जाउ रूपचंद बेटाके कहऽ लागी, कहियै कि नहि कहियै? नहीं नहीं, आब कहब पड़तै, बहुते दिन से देख लेली। अब ओना हम कते दिन छुपेबै, कहनाइए जरूरी है। रुक जा बेटा। माय। हाँ। एना सुन न। कह न। कहलियै हमर भोला के आन जान है एहि गाँव में राय? आने जान तू बिया पूछे छे बेटा रे? आने जान नहीं, ओहो से बेसी तक पुई गेल भुल्ला। कतऽ है से, कतऽ है है कतऽ? 2 दिन से गायब है, 2 दिन से घरे नहीं पहुंचल है। हमर बहुत बिन बिन करे है, हमरे गरी अबे। रे बेटा, उ गायब केना नहीं रहतो? ओकरा तो अही गांव में घर मिल गेल हो। एहि गाँव में रहे है? हाँ। गे, वही द्वारे हम भागल एलियै। हमरा कहलक दू चारि आदमी, बोलू आन जाने केकरा, कोन दुन लड़की जाने है के, कोन लड़की है? रे बेटा रे, है एगो लड़की, बुझली? तू नहीं चिन्है छी, है सब तोरी वाली एक टोल में के ना। घर कतऽ है? घर घर कतऽ है? हे, ई घर सुन, देखै छी ने, ओइसे ओइ साइड है। ओकरे बेटी जोरे आन जान हो। अभी गेलो कुत्ता जन पछा पछा पछा। कन के खाला गाड़ी के बात कुछ, कन के खाला गाड़ी के। अखिन तऽ गेलै गा। हाँ। चल हर। रे, वो नहीं गेलो चौक दिस रहना। तू कर दे वो नहीं खोजे लागी। बहुत चल, तोरा हम ओकर घर देखा दै छी। चल चल चल, तो हमरा घर देखा देता। मूर्ति तही क्या है घर भैया? के है? कतऽ से बजै छियै? एतऽ से घरे से बजल। कथी भेल? कहलियै हमर भाई आयल है यहाँ घरे। भाई? कोन भाई? ककर भाई? कतऽ के भाई? ए, ओते हमरा घुमाओ नहीं। केकर भाई, कोन भाई? हमर भाई के बात करै छी, हमर भाई। हमर भाई? कथी नाम छी भाई के? आय? भुल्ला नाम है हमरा भाई के। आ हमर भाई के अहाँ के बेटी के काने लव पड़ गेल है, तो ओकर आन जाने घर नहीं, वो है कत अखनी? कथी लव पड़ल है? आय, हम नहीं चिन्है छी के है भूला। नहीं है, ककरो से लव नहीं पड़ल है हमर बेटी के। झूठे फूसे के बात नहीं बात। अहाँ एकटा बात हमरा कहू, ई सप्तरी वाली के घर है कि नहीं? होय। तब सप्तरी वाली के घर है, तब हमर भाई जे आयल है। के कहलक? हमरा कोई टोल पड़ोस के कहल के ना। कोन बेट कहू की कहलक? कोन बेटवा दाही कहलक? बताओ ना। ए जनानी, ए। बताओ ना, कथी जनानी? मुंह संभाल लिया, ककरो गार नहीं पढ़ियो। कैले नहीं पढ़ते? आय? हमर भाई ए घर में कदम देने है, तखन कहल के हमरा लोग। तखन कहलक तऽ जाउ, देखू देखू हवा घर में। ए। आय, हवा लुका के रखने छी अहाँके भाई के। हाथ संभाल के रहो, बुझली ने? अहाँ सब एकेटा बात पूछी छी। हाँ। हमर भाई ए घर में अबै है कि नहीं अबै, से मात्र हमरा कहि दिया। तऽ हम अहाँके एकेटा बात कहै छी, एहि घर में अहाँके भाई नहीं आबै। अहाँ झूठ बजै छी। हम सही बजै छी। हम कहै छी अहाँ झूठ बजै छी। हम सही बजै रुकू, हमरा छी। चेक करऽ दियौ। कत्ता कत्ता ओतऽ के तऽ कोठी में हम लुका के रखने छी अहाँके भाई के। लगाओ हम पुलिस के फोन। पुलिस के दन, कोन दादा के फोन लगबै छियै? हमरा लावे टेढ़ी बतियाल गेलियै दस कि नहि? निकललियै कि नहि? बोला माय, केकरा सबके लय आयल छी घरे? ई के है? अनेरवा जनमल सब चलि आयल। हैं? ओ हमर जमाई है। वो हमर भाई है, अहाँ कथी कहै छी? ओ लखिन हमर हमरा घर जमाई। पर है। के कहलक अहाँके भाई? ओ हमर जमाई है। बोला चल, कथी कहै छै? सर, मती तती ठीक हो कि नहीं? हम तोर भाई कहिया से भगलो रे? ए रे, तू 2 दिन से अते छे, अते छे, घरे नहीं गेल छे 2 दिन से। पढ़ के एले, खाली बोक देल बेक देले आ भागल छे, से भागल छे। 2 दिन से अते छे तू। हमर घर ई ह बता, हम अइया नहीं रह त कत लंदन रहब? सुनलियै? ई घर ओकर है। चल, निकलू निकलू एतऽ से। कोनो फेर लगे नहीं। कथी? देखू, अहाँ पर हमरा शंका मारिय। कथी के शंका? अहाँ हमरा भाई के कुछो कह देने छी त हमर भाई हमरा नहीं चिन्हत। ए, कथी कह देन है? कथी कह देन है? कथी कह देतै? ए ए बुआ, ए, कथी केने छै एकरा तू? नहीं। कथी केने छै तू? लव करै छी हमसब। लव करै छै त हमरा नहीं चिन्हता, हमर भाई हमरा नहीं चिन्हत? से हाथ अनबे नहि कैले, नहि चिन्हैया। अहाँके भाई रहे तऽ अहाँके नहि चिन्हतै? बाबू, कनी कमे कस के न त माथा दुखाए लागत। कनी कमे कस के। अच्छा रुकू, एना नहीं होय वाला है। अखिन ते हम चार लोग के जमा करै छै, चार लोग पुलिस बोलबै छी। अखिन ते हम हमर भाई हमरा नहीं चिन्हत। के बेटी, याना सुन, याना नहि हेतौ। ई घिना घिन करै लए आयल है। अखने ओकर मति खोलि दै छियै। कहाँ लगे? खोल जेतै, बुझले? हेलो, नमस्कार सर, नमस्कार। हम रूपचंद भाई सर। ए, की कहू सर, हमरा भाई के एगो मौगी फंसा देने। ककरा फोन कर छी बुआ? ककरा फोन कर छी? सर। भैया, केकरा ला फोन करे छा? आई अंगना में कथी? ककरा फोन कर छी आइ? केकरा फोन करे छा? नहीं ककरो फोन करै छी। तू 2 दिन से जे कथी करै छै? हम 2 दिन से तहन छियै। हाँ, दुई चल दिन तू, से नहीं चल छलियै तू, या तू ओतै। नहि बुझबै कथू। भोज जे छलियै, भोज। ए राक्षसनी, चुप भऽ जा तू, नहीं तोरा हम अखन तऽ मशीन में जाके पीस देब। हाँ। कथी छले भेले भैया? तू हमरा नहीं चिन्हने छै। हमरा गेलो ने पिताई छै बौआ। तोरा तोरा ई मौत मार लेने छलो। अखन तक तू हमरा चिन्हबो नहीं करै छले। अखन ते हम फोन लगेले, अखन तक की करबो नहीं करबो। गे। तुम चिन्ह लगले। सार बेटी, तू वही लागे हमरा से प्यार करी छला, ये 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 मारे लागे प्यार करी छला। तो बेटा कहि देली हमर बेटी के मार। आ बजली त एक चमेटा में 4 बजे नचा देब हम। जलमे ने छियै, जलमे ने छी जकरा हम अपन बेटा मानबै आय। बेटा के ले जमाई मानी छी। हे चुप, लाज नहि होइया? हाँ, जमाइ कहै छै एकरा जे अहाँके चालि छी हाँ। हमर भाई तऽ अहाँके देह पर थूको नहि फेंकता, साउस बड़ी दूर के बात। तऽ हमरा से लव करे अहाँके भाई ने? हां हां, करे है त करे हमर बेटी से। लव करे है? हां। हराव, तू लव करे छै एकरा से? लव करी छलियै, आब ने करबाई। कैला? 2 दिन से हमरा कैला जूता लके मारबी तै लागी। शांत रह, शांत रह तू। चिन्ह नहीं छै। जूता खाए वाला लोग के सब ही, चल ऐसे निकल। थाओ नहीं लगतो। ए कथी का हिम्मत हा कही त जो न करी ना धिया पुता समझ के तू कथी नचे न नटुआ नाच त मर्दवा के बेटी छी त हमरा जन पंगा ले। ए, नहीं, नहीं करी। देखै छी को। मर्दवा के बेटी छी, बुझली कि हाँ, नहीं? त ले ना हमरा ले, हमरा हमरा मार मार छ, हमरा कोन मार दे? चित्ते नहीं खसा देलु गेला। अरे खसा ना। छोड़ो देखियो भैया। हम तोरो बाबा। जो त बकवास नहीं कर मालिक से, जो जो ना से। देख बुला, आइ दिन से एहन के घर में नहीं अभियान से बात कर दी छी ना। बुआ। अइते कि नहीं एते से हमही जानै छी नहीं। चल त चार आदमी के कहै छी। हाँ, चल। चल। कथी कहबी चार आदमी के? माय के चार आदमी के कहते त हमरा बारे में जान जेते। आगे माय, तू पिता के गेले त आगू त हमरा से लव तो नहीं करते। अपने त कहै छली हमरा कुत्ता नहीं त पीछा लगवा दे, कुत्ता नहीं लगा देलु तब काम बिगड़ गेल कि नहीं? पिन के लगवा दे ना फिर। आब नहीं होतो, आब बेसी नहीं बुझ दबू एक के थप्पड़ नहीं। देखै छी, देखै छी कहै है एके बेर काम आब करे नहीं होतै किनको। नहीं नहीं होतो किनको, आब बिगड़ गेलै काम, एके बेर काम करे 10 बेर नहीं। देखै छी ककरा ककरा कहै।